विज्ञान विषय पर स्क्रिप्ट लेखन में खुशी ने दिखाई प्रतिभा का जादू। ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय के स्वर्ण जयंती वर्ष के उपलक्ष्य में सीएम साइंस कॉलेज में आयोजित हो रही विभिन्न प्रतियोगिताओं के तहत शुक्रवार को मिथिला में विज्ञान विषयक स्क्रिप्ट लेखन प्रतियोगिता का आयोजन किया गया। प्रतियोगिता में विज्ञान विषय से संबंधित 3 विषय क्रमशः पर्यावरण संरक्षण में युवा लेखनीय भूमिका, मिथिला में औद्योगिकी विकास संभावना और आधुनिक शिक्षा में रोजगार संभावना में किसी एक विषय पर स्क्रिप्ट लेखन करना था। इस प्रतियोगिता में प्रथम स्थान पर खुशी कुमारी, द्वितीय स्थान पर शिवम आनंद और तीसरे स्थान पर अमन कुमार झा रहे। निर्णायक मंडल में महाविद्यालय के रसायन शास्त्र विभाग के डॉक्टर निधि झा एवं भौतिकी विभाग की डॉक्टर रश्मि रेखा की उल्लेखनीय उपस्थिति रही। संपूर्ण कार्यक्रम का संयोजन जंतु विज्ञान विभाग की शिक्षिका डॉक्टर सुषमा रानी और मिथिला विभागाध्यक्ष डॉक्टर सत्येंद्र कुमार झा ने किया। 22 क सी एम साइंस कॉलेजमे विज्ञानक विषयक स्क्रिप्ट लेखन प्रतियोगिताके आयोजन कयल गेल छलए, जाहिमे कुल 3 छात्र उपस्थित छलथि हेँ। आब आओर तीनू छात्र ई प्रतिस्पर्धामे भाग लेलथि। आब ओकर परिणाम अहाँ सबके सुनायल जा रहल अइ। एहि प्रतियोगिताके परिणाम जे एहि तरहसँ अइ: तृतीय पुरस्कार भेटलनि हेँ Aman Kumar Jha, M S C third semester math. द्वितीय पुरस्कार पाबयवला छथि Shivam Anand, degree 3, chemistry honours. आओर प्रथम पुरस्कार Khushi Kumari, degree 2, math honours. अहाँ सब प्रतिभागीके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब एहिमे एलहुँ, भाग लेलहुँ। एहि तरहसँ मैथिलीके पर कनि जोर देबाके चाही, कियाकि ई हमर सभक मातृभाषा अइ। आओर अहाँ सब जे लिखलहुँ हेँ, ओहूमे बहुत ज्यादा मिस्टेक, एरर जिसको वो एरर एरर है, एरर बहुत ज़्यादा मिला है। तो एहि पर कनि अहाँ सब ध्यान दियौ। मैथिली पढ़ू, लिखू आओर कियाकि मैथिल छी, ताहि दुआरे मिथिलामे मैथिल हम मैथिली हमरा सबके आबऽके चाही। हिन्दी, इंग्लिश सब किछु पढ़ू, लेकिन मैथिलियो पढ़ू। काल्हि भऽ कऽ ई नहि जे हमरा मैथिली लिखऽ नहि अबैए आ पढ़ऽ नहि अबैए। धन्यवाद।